ककरा साथ आयल रहियै? घर वाला के साथ में कि दोसरा के साथ के? अम्मा, की नाम? हैं? नाम की भेल? अब नाम कथा लेबो कमर? नाम तऽ बता दियौ। नाम कोन गाँव से रखन? हम छी मधुबनी से, अहाँ कतऽ से छी? मधुबनी जिला पड़े हमरो। मधुबनी में कतऽ? पंडौल जमसो। कहिया एलियै एहिठमन अहाँ? 15 दिन होते, 20 दिन होते घरे। सबसँ पहिले कहिया पहिली बेर एलियै दिल्ली? नहि, 40 45 साल से छियै, मतलब घरो जाइ छै, हियों रहै छियै। ककरा साथ आयल रहियै? घर वाला के साथ में कि दोसरा के साथ के? तऽ अंकल एहिठमन रोजगार, बाबा एहिठमन रोजगार सब लए आयल रहै? चलबै छलै। आब नहि छै? मरि गेलै। एखन ककरा साथ रहै छियै? बेटा है, एके गो बेटा है। अच्छा, कते बड़का कमरा अछि एहिठमन अहाँ सब? वएह देखे नहि छै, छोटका मोटका दोकान केने छी। गाँव के जमीन जायदाद घर छोड़ि कऽ जे एहिठमन एलियै, तऽ परेशानी नहि होइए? परेशानी तऽ कमाबै है ने। अच्छा, पाइ? हँ। रोजगार छै? हँ, कमेतै नहि तऽ खेती कहाँ से? खेती पथारी नहि है हमरा आरके, घरे लऽ के है। तऽ कमेतै नहि, कहीं पर कमेतै तऽ दू पैसा होतै तब ने। हमरा घरो छलै गिरल पड़ल, पैसाके चलते नहि घर बनने छलै। सबके सरकारी रुपैआ देलकै, हमरा सबके नहि मिललै। ना। एहिठमन ढंग से गुजारा वगैरह भऽ जाइए? कमे हियों पर मेहनत करते तब होते। वहाँ पर अभी राजमिस्त्री के संगे जाए है तऽ 400 दिहाड़ी, आ यहाँ पर 800 900 काम कऽ लै है तऽ चलि जाइ खर्चा। महँगारी भेलै, महँगारी भेलै ने, तऽ महँगारीमे नहि कनि 400 से नहि होइवला है। ताहिसँ दिल्लीमे आबै है कमाबै लए।